दुकान के तोहर देखबो सामान के। आँख से नहीं सुनै छौ की? ये सामान के झाँप के रखने छी तब ने कैसे उखाड़ के रखे ले देखो तब ने लबू। की लगा बाजे? की लेबो? पहले तो सामान तो देखे देख केहन छौ, सामान देखो तब ने गे। पान नहीं देखले छ कहियो? ये पान देखने छियै, लेकिन देखै छियै कि मीठा पत्ता छियै कि दोसर पत्ता छियै, बुझले? ई ने करेला वाला पत्ता छै। करेला वाला पत्ता छियै। की देखी लेबे के? हमरा- चल, की लेबे के? पान लगा एगो पान हमरा तो, लेकिन ई करैलो वाला पत्ता तो तोरा हाथक खेबै ने एकदम मिठगरे लगतै। हाँ। नहीं गे, है अहाँके की भेल ये? हम सब दिनका गाहक छियै। लगे चुप रह तू। सब दिना गाहक छियै, देखी केना बजै छौ तोहर में। केना बात करै छियै आँय? चुप ना, पान देखै छली गे। दोसर दिन देखै छलियै कि अकेले ही रहै छलै, आइ अहाँ किया आबि गेलियै? की एबै ना? हमर दुकान छियै तऽ हम एबै ना? दुनू माय बेटी के देखे। अच्छा ठीक छै, ठीक छै, पान लगाओ, पान लगाओ, पान लगा, पान लगा। पाइ लब। अच्छा, मीठा लगैयो कि जर्दा? तू अपना हाथ से जे लगा के खिया देबही हमरा। मुसमर्रा दवाई रख दिए। हे मुसमरा दवाई देख लिया यहाँ अपना बेटी के। सही बात तो कहै है, कोन गलत बात कहै अहाँके? गलत बात हाँ? लगे तू अपना हाथ से ऊ मुसमारा दवाई हमरा बेटा बेटी के तू खिए में कमा के हाँ? अथी बेटा बेटी का हमर कनिया, हमर कनिया के खे खिया दा? हमर कनिया एक एगो दौड़ दुनिया में कनिया है, हमर कनिया तो छाती पीट के मर जा। तो लोग की करे? हाँ? छाती पीट के मर जाए हमरा मूसा के दवाई खिया। मुसा के दवाई के सामान लेबे। अच्छा, पाइ दे ना। अच्छा पाई? पहले तो सामान खिएबे तब ने पाई देब। आ काल खन वाला तोरा उधार छौ। क्या रुपया उधार है? 15 रुपया, जल्दी ला। 15 रुपया। तीन टा पान ले ले रहा। अच्छा, सबटा दऽ देबै सबटा, लगाना पहिले। ऊ हम नहीं जानै छी, पाइ लेबा। लगाना। पाइ के लगान गे, एके दिन सबटा पाई दऽ देबो, चिंता किया करै ए छै? पूछो पाइ का मुझान सा पाइ ला ना, पाइ पान खाइए। अगे पाई के तो किया टेंशन नहीं है गे। केना केना करे हई? केना केना करै छै? मुस के दवाई दो। पाइ लेबा पाइ। अगर लगा ना, पान लगा ना। अच्छा तू पान छोड़, पान छोड़, हमरा एकटा सुपारी खिया दे। सुपारी? हाँ। सुपारी खा के निकल जेबा की? अच्छा, तोरा सुपारियो के पाई दे लिए। पाइ तू दो ना। अच्छा सुन ना। 15 रुपया काल्हि खन वाला आ 5 रुपया करबै लाबो। अच्छा सुन ना। उम्हरो घूमै ले जाइ छी ना? केम्हर? ओए बाध तरफ। ना, ओ उम्हर से जे रास्ता छै, हम कोचिंग पढ़ऽ जाइ छियै। कोचिंग पढ़े? ए, हमरा नहि पढ़े छै हाँ? उधारी में की उधारी करतौ या मैं कहै छै कि तोर मास्टर हमरा कोचिंग नहि करा। पागल है बुढ़ाई। आर नहि पढ़ि सकै छियै? बड़ हँसी आबै छौ हाँ? कोचिंग पढ़तै देखी। सुन ना, ए, हमरा नाम लिखल सिखा दे ना। नाम लिख। हाँ? पाइ लेबा पाइ। आगे खिला तो पहले सामान के, तोरा हम पाई के लग की चिंता करे छ? नहीं तो तोरा हम आधा कट्ठा जमीन लिख देबो। आधा कट्ठा? हाँ। अरे ए आ हुका छेबे न करे। सुन ना। पान खाइ ला पैसा दे है ना? काल खेल वाला 15 टा रुपया तऽ तोरा पारे नहीं लगे आँय? आ आइ तू हमरा आधा कट्ठा जमीने लिखै छी। अच्छा सुन ना, ए हो ना, ई जे एगो हमर दलान है, दलान के तोरा 1 कुंटा के लिख देबो। हाँ। कोन साल? हाँ? कोन साल? 500 किया हमरा देबे। पाइ लेबा पाइ, ओतना हम नहीं जानै छी तू तूमे में। अरे किया ने, तोरा पाइए ने चाहिए। आ सीकी खत्म भऽ गेल छै मागे, ए लगा के दऽ दे, दऽ दे। आ कहि रही जे बिना पैसा के नहि दै के छै, बुझलियै? सब एक सौ उधारी दै छै, पड़का देने छै दोकान पर। देखी ने मुँह जे होइ है बुढ़वा के। हमरा ए, की लगै? अहाँ किया झर झर बाजै छी हाँ? बोलबै नहि से पहिले कहू ना। कहियो हमरा मैं से केना बतियेबा? तब केना बतियेबा? ठीक से ना ने बुझल। देखी ने केना केना पूरा सामान के बर्बाद कर। इतना सामान रखै छै तऽ अपने धक्का थुकी करै छै। अच्छा सुन ना। अरे 500 तऽ खेबे करबै, ला पान ला। पाइ लो। पाइ दै छियौ गे। पाइ दो। सुन ना। अगे तू ई कोन बोनविटा पियै छी कि हॉर्लिक्स एते मोटायल जाइ छी? तोरे कहियो कि हम की खाइ छी की पियै छी। हाँ? हे हमरा कनिया ने हमर कनिया एतेक मारि मारलक, हमहूँ तोरे नहीं तो मोट छलियो से हम देखै छी पतरा गेलहुँ हँ। माया एहन चाल किया चलै छी तऽ कनिया मारे है क्या सोना ओकरा कनिया के बड़ फिकिर भऽ गेल हमरा मोट की कहैया। खिबै छियै ई बुढ़ा। मोटकी तोरा कहै छौ, आँय? की कहैया। अगर चुप न के मोटकी तो खाने के लेल अरे लगे। बुढ़िया तोरा सामने में हमरा मोटकी कहैया तू सुनै अच्छा छै। सुन, एकरा करेजा फटे है, खिबै छियै हम आ करेजा फटे छै तोरा। आँय? ई बुढ़वा अच्छा चल चल करेजा ने गे अगे पानी खियाने के जल्दी जल्दी गे। रे पहिले रे मुझो सब अगे पाँच देलियो 5000 रुपया हमर खत्म भए गेलो कि एडवांस में जे देन रहियो। कहिया देने रही? हाँ? कहिया? आइ से 13 दिन भरलो। 13 दिन? हाँ। 13 महीना भेलो रे। गे ताबे तोहर हम कते आधा कट्ठा खेत बेच के दए देलियो, कहला तू सेहो पैसा सैध गेली। फेर ओ तू हम पचपीरा वाला 1 कट्ठा बेचलहुँ सेहो कहली सैध गेलो। आ 13 दिन मतलब 5000 रुपया देला के चलते हो सैध गेलो। अरे तऽ दिन रात बीड़िया सलाई लेके जाइ छलियै, 20 कूट पानी में बोर बोर के खाइ छलियै। हाँ याद नहीं छौ? तऽ कते रुपया भेलो अखुनका? तोरा पे 15 टा रुपया हमर चढ़ि गेलै। 15 गो रुपया? 15 टा। बाप रे बा, ओ दैबा हो दैबा, 15 गो रुपया चढ़ि गेलै तऽ छौड़ी के केहन अथी करै छै? 5 अब की रुपया छौड़ी के 15 टा रुपया दऽ। सुन ने, हाँ बात। एकरा अपना खाय के उपाये न है आ दोसर के जमीन बेचती। आ ये दे आ देने रहै। ए, सुनू ने सुनू ने। देने रहै। तो हमरा लिखल है। सुन ने, देने रहै तऽ एकर न हिसाब बारी पूरा क्लियर भऽ गेलै आ ऊपर से एकरे ऊपर 15 टा रुपया चढ़ि गेलै। 15 रुपया अहाँ दिअ, हम अहाँके पान दै छी चिकन। अरे दऽ दे। सुनू ने, अहाँके बेटी वर अथी छै, अपने से दिअ ने पान, दिअ ने अपने से। की की अपने से? हम क्या देबो? हम हिसाब करै छी। हमरा खाता के हिसाब पहिले करू ने तहन हमरा सब फरियाद। आइ हम पूरा बात फरियाइए के रहबो हम। आ की फरियाद? हाँ? तू हमरा पान नहीं देमे? ना। हाँ? 15 टा रुपया लाबू तहन। पान नहीं देमे? नहीं दे। हाय अपने से पान दिया, ये दिया पान अपने से। रहेगा सब दिन तू हमरा बेटी से लै छला, आइ की आयल हक हमरा से ले। अब पर बस सुन। आ चुप चुप मैं गे सुनी। हम सब दिन के ग्राहक छी आ तब हमरा नहीं पान 15 ओ रुपया याद नहीं दिया। याद दिलाबै छलियै याद जे कहिया कहिया लेने रहियो। हाँ, कहिया कहिया लेने रहे। अच्छा भऽ गेलै यार। तू जानै छ हमहूँ जानै छी। रुक तोरा पान दे। हाँ, दही ला, पान लाबऽ जल्दी। पान दे पान छी। दही। मैं गे ले आ उमर जाके दादा के पान दे ले पान खो हम। बाप रे बा, आइ तऽ हमर मन के हाँ, जगह। देबो ना तोरा खियावा पान, तू चल ना बहुत प्रेम से। अरे अहाँके नहि कहै छी, हम कहै छियै कनिया दिया सोचै छियै कनिया दिया। अहाँ अपना हाथ से पान खिएबै? हाँ आइ तोरा खिया हम दिअ ने। सुन ना, हमरा मन हो जाए तोरा हम अपना हाथ से पान खिलेबो। ले, बाप रे बा, हम तो अरे हम तोरा पर लाइन मारे थोड़े आबै छलियौ, हम तऽ तोरा माइये पर आबै छलियौ। हम तऽ बुझै छलियौ कि तू नहि पटे वाली छै। दाइ हम तोरे से सुन ना। हाँ खिया, अहाँ अपने से खिया दिअ ने। हम अपने से खिया हाँ, हे। ठीक छै, तू ले पान खा। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। हम अपने से पान तोरा खिलेबो। हाँ बाप रे बाप। बाप रे बाप रे, तोरा सबके चक्कर में हम 1.5 कट्ठा जमीन बेच लेलहुँ। बाप रे, आप छोड़ दिया ये। आप नहीं आब पर आप नहीं लाइन मारा। नहीं नहीं। के खातिर तऽ हमर घर वाली हमरा 8 गधा के मारि मारैया आ कहलक जे ई खेत बेचली से की करली। अगे तोरा बेटी के देलियो गे पान वाली, लेकिन तोरा बेटी पर एते दिन लगल रहियो बेटा, ई कहियो लाइनो नहीं मारल को। अरे हमर पैसा चाहिए। हमरा लाइन मारबे? छोड़ छोड़, तू छोड़ ना, तू छोड़ ना, छोड़ ना। पान खाइ छै, जमीन जथा बेच के पान खाइ छै। चल आयल छला दोकान। देख लेलियै अहाँ सब आदमी ठीके कहै छै। कि तीन चीज के पीछा, बस, ट्रेन और छौरी, एकरा सबके पीछा नहीं पड़े के चाही, नहीं तो लोग बर्बाद भऽ जाइ छै। एकरा खातिर हम 1.5 कट्ठा जमीन बेच लेलहुँ, ओहिके खातिर हमर कनिया 8 गधा के मारि मारै छला, आ लेकिन ई 15 गो रुपैआ उधारी रहि गेल, ताहि खातिर मारैत मारैत हमरा करचुम्मर निकालि देलक। बुझि गेलियै?